नमस्कार, हमसब दरभंगा एयरपोर्ट पर छी और एगो बहुत जरूरी मुद्दा लऽ कऽ छी। अहाँ देख सकै छियै पाछाँमे कि दरभंगा एयरपोर्ट छै और जखन दरभंगा एयरपोर्ट पर अहाँ एबै तऽ अहाँके अव्यवस्था नजर आयत। जखन दरभंगा एयरपोर्ट पर अहाँके एबै तऽ अहाँके अतिक्रमण नजर आयत। जखन दरभंगा एयरपोर्ट पर अहाँ एबै तऽ भीड़ भाड़ नजर आयत, सड़क जाम नजर आयत, गन्दगी नजर आयत। ई नजर किया अबै छै एतेक गन्दगी, एतेक अव्यवस्था, एतेक बड़का समस्या? किएकि दरभंगा जे एयरपोर्ट छै ओ बिहारके नहि पूरा देशके सबसँ सफल एयरपोर्ट छै उड़ान योजनामे। लेकिन एगो काला सच्चाइ छै दरभंगा एयरपोर्टके कि Darbhanga airport, Darbhanga bus stand, एनाहिते ई पूरा दरभंगा जे नया दरभंगा बसि रहल छै ओ नगर निगममे शामिल नहि छै। बिहार सरकार गाँवके कस्बाके नगर पंचायतमे शामिल कऽ रहल छै, नगर पंचायतके नगर परिषद बना रहल छै, नगर परिषदके नगर निगम बना रहल छै। लेकिन ई कतेक बड़का दुर्भाग्य छै कि दरभंगा एयरपोर्ट और दरभंगा बस स्टैंड और जे नया दरभंगा बसि रहल छै ओ नगर निगममे शामिल नहि छै। नगर निगममे शामिल नहि रहबाके कारण एकर विकास सही तरीकासँ नहि भऽ रहल छै। जेना अपन सबके ओल्ड दरभंगा अइ, ओतऽ जल जमाव अइ, ओतऽ नाला अइ, नालामे कीचड़ छै, पूरा भ्रष्टाचार छै, भरि अहाँके बाढ़िके बरसातके मौसममे दरभंगा डूबल रहै छै। तहिना इहो एरिया किछु सालके बाद डूबल रहतै, किएकि नगर निगममे एरिया शामिल नहि छै आओर एतऽ जे घर बनि रहल छै, एतऽ जे विकासके काज भऽ रहल छै ओ अपने मोने भऽ रहल छै, बिना कोनो प्लान तरीकासँ भऽ रहल छै। तऽ हम दरभंगाके जनतासँ आग्रह करब कि अहाँ सब जगियौ। अहाँके नेता सब चोर चुहार अइ, जतेक भी मिथिलाके नेता अइ सब अहाँके निकम्मा अइ, नालायक अइ। अगर ओ नेता सब दूरदर्शी रहितथि तऽ ई दरभंगा एयरपोर्टके नगर निगममे शामिल करवा दैतथि ताकि एकर समुचित विकास होय। लेकिन दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा बस स्टैंड नगर निगममे शामिल नहि रहलाके कारण अहाँके विकास नहि भऽ रहल छै। बतबियौ, ई ग्राम पंचायतमे छै, ई एरिया ग्राम पंचायतमे छै। ग्राम पंचायतके फंड कतेक होइ छै? आओर ग्राम पंचायतमे रहलाके कारण समुचित विकास नहि भऽ पाबि रहल छै। जतेक अव्यवस्था छै एकर एगो बड़का कारण इहो छै कि ग्राम पंचायतमे छै। तऽ हमरा अहाँ सबके आवाज उठाबऽ पड़त आओर कहऽ पड़तै कि दरभंगा नगर निगमके विस्तार होइ आओर विस्तार भऽ कऽ दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा बस स्टैंडके अविलम्ब नगर निगममे शामिल कयल जाय। ई मुद्दा लऽ कऽ एम एस यू लड़ाइ लड़तै, किएकि नया दरभंगा जे बसि रहल छै ओहो दरभंगाके वएह दुर्दशा होबऽ जा रहल अइ जे एखन वर्तमानमे ओल्ड दरभंगाके दुर्दशा अछि। तऽ हमरा अहाँके अगर नया दरभंगा बनाबऽके अइ, नीक दरभंगा बनाबऽके अइ, तऽ सारा एरियाके नगर निगममे शामिल कराबऽ पड़तै आओर पूरा प्लान तरीकासँ विकास कराबऽ पड़तै। नहि तऽ जेना विकास भऽ रहल छै तऽ इहो एरिया अहाँके बारहो मास जे छै से जल जमावसँ अथी ग्रसित रहतै, इहो एरियामे पूरा अव्यवस्था भऽ जेतै। तऽ अहाँ सबसँ अनुरोध अइ कि मुद्दाके बुझियौ आओर एकरा नगर निगममे शामिल कराबऽ लेल आवाज उठबियौ। जय मिथिला। नमस्कार, हमसब दरभंगा एयरपोर्टके पास छी। अहाँ सबके जनतब हैत लगभग 13 महीनासँ ई एयरपोर्ट चालू छै आओर पूरा बिहारमे सबसँ ज्यादा रिवेन्यू एहि एयरपोर्टसँ आबि रहल छै। लेकिन सरकार अपन सरकारी प्रोपगंडाके तहत, अपन राजनीतिके तहत एहि एयरपोर्टके ओहिके शिकार कऽ रहल छै। अहाँके ई जानकारी नहि हैत कि आइ दरभंगा जे के जे एयरपोर्ट छै ओ ग्रामीण एरियामे अबै छै आओर ग्रामीण एरियाके की फंड छै, की सुविधा छै, की मूलभूत आवश्यकता छै ओ अहाँ लोकनि जानै छियै। ओहिके बावजूद हम अहाँ चुप छियै आओर दरभंगा एयरपोर्टके विकाससँ अवरुद्ध कऽ रहल छियै। हमरा अहाँके बाजऽ पड़तै, दरभंगा एयरपोर्टके नगर निगममे शामिल करऽ पड़तै, तहने जाकऽ एतऽके जे अगल बगलके सड़क छै, एतऽ नाला छै, एतऽ सुसज्जित हेतै, एकर सौन्दर्यीकरण हेतै। लेकिन सरकार, ई जे मगधिया सरकार छै, ई अपन तानाशाही रवैयाके तहत दरभंगा एयरपोर्टके ओहि साजिशके तहत नगर निगम क्षेत्रसँ बाहर रखने छै। तऽ हम अहाँ सब गोटेसँ आग्रह करब एहि वीडियोके माध्यमसँ, हम अहाँ आगू आबू। जहिना दरभंगा एयरपोर्ट चालू करऽके लेल हमसब मुहिम लड़ने छलियै, ओही तरहे दरभंगा एयरपोर्टके नगर निगम क्षेत्रमे शामिल करऽके लेल सेहो एगो मुहिम चलायब आओर दरभंगा एयरपोर्टके सिर्फ बिहारे नहि, हम एकरा अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डाके लेल सेहो मांग उठायब। धन्यवाद।